अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। हम छी सुमित सौरभ। प्रस्तुत अछि मुख्य समाचार। मुख्यमंत्री नीतीश कुमारक महत्वाकांक्षी मुख्यमंत्री ग्रामीण सेतु योजनाक तहत वित्तीय वर्ष 2025-26 मे 700 नवका पुलक निर्माणक तैयारी कयल गेल अछि। एकर योजना पर लगभग 3000 करोड़ रुपैया खर्च होयत, जाहि सँ राज्यक हजारो गाम केर स्थायी आ सुरक्षित सड़क संपर्क भेट सकत। हुर्रियत सँ जुड़ल 12 टा संगठन तोड़लक अलगाववाद सँ नाता। अमित शाह कहलनि, ई पीएम मोदी के एक भारत श्रेष्ठ भारत सपना के जीत थिक। कांग्रेस के पिछलग्गू बनब सहन नहि भऽ रहल अछि आ ओ अपन पुरना जमीन तलाशय लेल बिहार में पूरा जोर लगा रहल अछि। कांग्रेस महासचिव सचिन पायलट कहलनि, बिहार में आब कांग्रेस ककरो पाछा नहि चलत, बल्कि खुद ड्राइविंग सीट पर बैस कऽ नेतृत्व करत। तमिलनाडु में भाजपा आ एआईएडीएमके में फेर भेल गठबंधन। अमित शाह कहलनि, मिल के लड़ब। महाराष्ट्रक उप मुख्यमंत्री आ राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी एनसीपी के प्रमुख अजित पवार 26/11 मुंबई आतंकवादी हमलाक आरोपी तहव्वुर राणा के भारत आनय पर कहलथि जे ओहि हमलाक पीछाक मास्टरमाइंड के अछि, आब तहव्वुर राणा बताओत। राजद विधायक रीतलाल यादवक पटना स्थित आवास पर बिहार एसटीएफक छापा, 1000 जवान तैनात। पूर्णिया में जोरदार विस्फोट सँ खसल कुरकुरे के गोदाम, युवकक हालत गंभीर, कारण पता लगाबे में जुटल पुलिस। सनहपुर में संचालित अवैध विदेशी शराब निर्माणक मिनी फैक्ट्री के उद्भेदन कय सिंहवाड़ा थाना पुलिस तहलका मचा देलनि। अनुमंडल पुलिस पदाधिकारी कार्यालय कक्ष में एसडीपीओ केर अध्यक्षता में मासिक अपराध गोष्ठीक आयोजन। बिहार, यूपी और झारखंड में 2 घंटा में बरखा और आंधी तूफान तबाही मचा देलक। कतौ गाछ खसल, कतौ घर, 52 लोकक मृत्यु। भाजपा के विधानसभा स्तरीय कार्यकर्ता सम्मेलन राजनगर में संपन्न। राष्ट्रीय ब्राह्मण महासभाक द्वारा बिहरा ग्रामीण इकाई के भेल गठन, मनोज कुमार राय बनला ग्राम प्रभारी। असमिया रंगाली बिहू के अवसर पर मुख्यमंत्री डॉक्टर हिमंता विश्व शर्मा के तरफ से बिहुआनक रूप में असमिया पारंपरिक गमछा के वितरण कयल जा रहल अछि। निमती कार्डियक केयर द्वारा शुक्र दिन सहरसा नगर निगम परिसर में एक दिवसीय निःशुल्क स्वास्थ्य जांच शिविरक आयोजन कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े लेल फॉलो करू मैथिल पुनर्जागरण प्रकाश केर website, WhatsApp channel, Facebook Meta केर प्रोफाइल पेज आ समूह एक्स एवं यूट्यूब चैनल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।